नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। माओवादी सभासद ढुंगेल के आम माफी देवा पर मंत्री परिषद के निर्णय गलत भेल कांग्रेसक नेता देवा के दावा। धनुषा के घोड़घास गाविस के गंगुली में गंगेश्वर मंदिर के शिलान्यास भेल। सर्लाही सब विद्युत प्राधिकरण के कर्मचारी सब हुकिंग केने समय मोटर सहितक सामान सब केलक गिरफ्तार। आ धनुषा के नक्टाझीज में जारी जिला स्तरीय क्रिकेट प्रतियोगिता में आए हिमालय युवा क्लब ए टीम 10 रन से विजय। समाचार अब विस्तार से। नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा कहलनि जे माओवादी सभासद बालकृष्ण ढुंगेल के मंत्री परिषद से आम माफी देबऽ के कयल गेल निर्णय गलत अछि। महोत्तरी जिला के रामगोपालपुर में नेपाली कांग्रेस समर्थित मुस्लिम संघ आयोजना केने आइ जिला भेला में प्रमुख अतिथि के रूप में बजैत नेता देउवा आम माफी फिर्ता नहि लेल गेल तऽ कांग्रेस आंदोलन करत चेतावनी देलनि अछि। ओ आम माफी देला पर देश में दंडहीनता बढ़त कहैत एहि निर्णय के जतेक जल्दी हुई फिर्ता लेबऽ पड़त बतौने छथि। पूर्व प्रधानमंत्री देउवा शांति प्रक्रिया पूरा नहि होबऽ धरि संविधान बन नहि सकत जिकिर समेत केने छलथि। ओ माओवादी के कारण शांति प्रक्रिया पूरा होबऽ नहि सकि रहल आरोप लगबैत संविधान निर्माण करऽ के लेल शांति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचाबऽ पड़त बतौने छलथि। मुस्लिम संघ के जिला अध्यक्ष शेष जमीर अख्तर के सभापतित्व में सम्पन्न भेल कार्यक्रम में केंद्रीय सदस्य तथा लेखा समिति के अध्यक्ष रामकृष्ण यादव, महेंद्र यादव सहितक वक्ता सब अपन अपन मंतव्य रखने छलथि। आसमान नेपाल जनकपुर के आयोजना में बाल श्रम तथा गुणस्तरीय शिक्षा संबंधी क्षेत्रीय सम्मेलन आइ से जनकपुर में शुरू भेल अछि। पर्सा सप्तरी धरि जम्मा 8 जिला के 17टा शिक्षा क्षेत्र में कार्यरत रहल संघ संस्था सबके सहभागिता रहल अछि। आसमान नेपाल के कोषाध्यक्ष राजकुमार विश्वकर्मा के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में क्षेत्रीय शिक्षा निर्देशक देव कुमारी गोरागाई, शिक्षा मंत्रालय के उप सचिव लक्ष्मण खनाल, त्रिभुवन विश्वविद्यालय के डॉक्टर वासुदेव काफले, यूनेस्को के शिक्षा प्रमुख तपराज पंत के उपस्थिति रहल छलनि। तहिना कार्यक्रम में धनुषा के प्रमुख जिला शिक्षा अधिकारी दिलीप ठाकुर, महोत्तरी के प्रमुख जिला अधिकारी शत्रुघ्न यादव सहित विभिन्न सरकारी तथा संघ संस्था के प्रतिनिधि सबके सहभागिता रहल छलैक। कार्यक्रम के शुरू में आसमान नेपाल के डायरेक्टर नवल किशोर यादव स्वागत मंतव्य व्यक्त केने छलथि त आसमान नेपालक सुरैत ठाकुर कार्यक्रम के उद्घोषण केने छलथि। धनुषा जिला के दक्षिणी क्षेत्र घोड़घास गाविस के गंगुली गाम में पुरवारी टोल में आई श्री श्री 108 गंगेश्वर मंदिर के शिलान्यास कयल गेल अछि। मंदिर के आई एक कार्यक्रम के बीच जानकी मंदिर के महंत राम तपेश्वर दास वैष्णव शिलान्यास केने छथि। स्थानीय गंगुली निवासी स्वयंवर झा के 5 धुर, स्वर्गीय गंगाधर झा 15 धुर आ स्वर्गीय रामदेव झा 18 धुर क जम्मा 1 कट्ठा 18 धुर जमीन निःशुल्क दान केने छथि। ओ मंदिर के निर्माण में करीब 10 लाख रुपया लागत बताओल गेल अछि। मंदिर निर्माणक लेल सुशील झा के अध्यक्षता में 9 सदस्य समिति सेहो गठन कयल गेल अछि। धनुषा जिला के तारापट्टी सिरसिया गाविस के स्थानीय बासिन्दा सब सुनसरी के बरात क्षेत्र जा रहल समय में भेल ट्रैक्टर दुर्घटना में पड़िकऽ मृत्यु भेल 18 गोटे तथा घायल भेल 23 गोटे के परिवार जनप्रति विभिन्न पार्टी विज्ञप्ति जारी कऽ हार्दिक संवेदना प्रकट केने अछि। नेपाल परिवार दल धनुषा के अध्यक्ष अब्दुल कयूम शाह आ यूनाइटेड नेपाल रिपब्लिकन पार्टी जनकपुर के अध्यक्ष युगलकांत चौधरी दुर्घटना में पड़िकऽ मृत्यु भेल परिवार प्रति धैर्य धारण के लेल माता जानकी संग कामना केने छथि। तहिना असामयिक रूप में भेल दुर्घटना में पड़िकऽ मृत्यु भेल परिवार के प्रति व्यक्ति मृतक के नाम पर 2,50,000 क्षतिपूर्ति तथा 50,000 के दर से कार्यक्रिया खर्च देबऽ सरकार संगे जोरदार रूप में मांग केने अछि। तहिना घायल सबके इलाज में होबयवला संपूर्ण खर्च आ खाना के लेल 25,000 के दर से अविलंब रूप में उपलब्ध कराबऽ सरकार संगे मांग कयल गेल नेपाल परिवार दल धनुषा के अध्यक्ष अब्दुल कयूम शाह आ यूनाइटेड नेपाल रिपब्लिकन पार्टी के अध्यक्ष चौधरी द्वारा हस्ताक्षरित विज्ञप्ति में उल्लेख अछि। सीमांतकृत आदिवासी जनजाति सब अपन हक अधिकार के विषय में जानकारी कराबा के उद्देश्य से आई सिन्धुली के मझिनी दमार में गोष्ठी सम्पन्न केलक अछि। साझेदारी विकास मंच सिन्धुली के आयोजना तथा नेपाल आदिवासी जनजाति महासंघ गैर सरकारी संस्था महासंघ के सहयोग में भेल गोष्ठी में डाडी गुरासे में रहल हिउ माझी सुनवार सहितक विभिन्न 50 आदिवासी जनजाति सबके सहभागिता रहल छल। सहभागी आदिवासी जनजाति सब कार्यक्रम पश्चात अपन अधिकार के बारे में नीक से जानकारी पौने बतौलक अछि। महोत्तरी के हरिणमौरी 6 निवासी 11 वर्षक आरती कुमारी दास के आई करेंट लाग के मृत्यु भ गेल अछि। दास घर नदी के रहल गाछ में चढ़ कऽ पत्ता काटि रहल समय में बिजली के तार में शॉर्ट भेला के बाद ओकर मृत्यु भेल स्थानीयवासी सब बतौलक अछि। नेपाल विद्युत प्राधिकरण प्रशाखा लालबंदी के विद्युत चोहावट नियंत्रण की टोली आई हुकिंग क चलाइब रहल समय में 4टा मोटर आ 1टा काठ चिरवला मशीन बरामद केलक अछि। प्रशाखा लालबंदी के प्राविधिक मोहन श्रेष्ठ के टोली ईश्वरपुर 2 निवासी 10 बीघा में स्थानीय बेल्टू सिंह हुकिंग क काठ चोरी कर रहल समय में 1टा मोटर आ 1टा चिरवला मशीन बरामद केलक अछि। तहिना ओ टोली नरेश खोर आ सखुबनी में हुकिंग क सिंचाई कर रहल समय में 3 थान पानी निकालय वाला मोटर बरामद केने प्रशाखा लालबंदी के प्राविधिक मोहन श्रेष्ठ जानकारी देलनि अछि। बरामद कयल गेल सब मशीन लालबंदी स्थित विद्युत प्राधिकरण प्रशाखा में राखल गेल अछि। बीतल किछु समय एम्हर प्राधिकरण लालबंदी विद्युत चुहावट नियंत्रण अभियान सक्रिय रूप में संचालन करैत आयल अछि। रामेछाप तामाङ समाज आई काठमाडौँ में कार्यक्रम क विभिन्न क्षेत्र के व्यक्तित्व सबके सम्मान केलक अछि। समाज वित्तीय क्षेत्र में योगदान पहुंचेने बापत सीबी लामा, सामाजिक क्षेत्र में योगदान पहुंचेने बापत कुमार योगजन तामाङ, मानव बेचबिखन विरुद्ध के अभियान में सक्रिय रहल चरीमाया तामाङ के सम्मान केलक अछि। तहिना संचारकर्मी सूर्य मुक्तान 2067 में कृषि विज्ञान संकाय अंतर्गत प्रमाण पत्र तह में नेपाल भरि में सर्वोत्कृष्ट होबा सफल सुनीता तामाङ, गायक आशु सेन लामा के सेहो सम्मान कयल गेल अछि। 2067 साल के एसएलसी में सबसे बेसी अंक लाबि कऽ उत्तीर्ण होबा सफल रहल रामेछाप के उत्कृष्ट 2 गोटे विद्यार्थी सबके सेहो समाज सम्मान केलक अछि। व्यवस्थापिका संसद के अंतरिम संविधानक 11वां संशोधन विधेयक ऊपर विचार करऽ के प्रस्ताव के स्वीकृत कयल गेल अछि। संसद के आइ बैसल बैसार से सर्वसम्मति से प्रस्ताव के स्वीकृति कयल गेल अछि। कानून तथा न्याय मंत्री ब्रजेश कुमार गुप्ता कोलका बैसार में रखने प्रस्ताव संसद के गणपूरक संख्या पहुंच नहीं सकला के कारण स्वीकृत होबा नहीं सकल छल। संसद के 30 गते के बैसार में संविधान संशोधन विधेयक के निर्णयार्थ पेश कयल जायत संसद सचिवालय जनौने अछि। दल सब काल्हिये छोट प्रक्रिया से संविधान संशोधन करऽ के तैयारी केला के बाद माओवादी के मोहन वैद्य पक्ष 72 घंटे प्रावधान निलंबन कर अस्वीकार केला के बाद संभव होबा नहीं सकल छलैक। नेपाली कांग्रेसक महामंत्री प्रकाश मान सिंह व्यक्ति हत्या के अभियोग में अदालत से सर्वस्व सहित आजीवन कारावास के सजाय सुनाओल गेल माओवादी सभासद बालकृष्ण ढुंगेल के आम माफी देबऽ के निर्णय क कऽ सरकार दंडहीनता के प्रश्रय देने आरोप लगौने अछि। नेपाली कांग्रेस कीर्तिपुर आइ आयोजना केने कार्यक्रम में बजैत महामंत्री सिंह विधि के शासन के सम्मान करैत तत्काल निर्णय सच्याबऽ मांग केलक अछि। सिंह सरकार के निर्णय फिर्ता नहि लेल गेल तऽ देशव्यापी आंदोलन करऽ के चेतावनी सेहो देलनि अछि। शांति आ संविधान लेखन के काम आगू बढ़ाबऽ सहमति के वातावरण बनि रहल समय सरकार अदालत से दोषी किटानी क चुकल सभासद ढुंगेल के उन्मुक्ति देबऽ के निर्णय क कऽ सहमति के वातावरण बिगाड़ऽ चाहने सिंह आरोप लगौने अछि। हिमालय युवा क्लबक आयोजना में धनुषा के नकटा झीज में जारी रहल जिला स्तरीय क्रिकेट प्रतियोगिता मैच के आई हिमालय युवा क्लब ए टीम 10 रन से विजय हासिल केलक अछि। टॉस जीत कऽ पहिने बैटिंग केने हिमालय युवा क्लब ए टीम निर्धारित 20 ओवर में 9 विकेट के क्षति पर 89 रन बनौने छलैक। 90 रन के विजय लक्ष्य पौने भैरव क्रिकेट टीम पेठिया बजार 17 ओवर में 10 विकेट के क्षति पर 79 रन मात्रे बनौला के बाद हिमालय युवा क्लब टीम सुपर 3 में पहुंच सफल भेल अछि। आजुक खेल के मैन ऑफ the match के रूप में 3 विकेट आ 11 रन लेबऽ वाला मोहन शाह के घोषित कयल गेल अछि। काल्हि के खेल कुम्हरौरा टीम आ हिमालय युवा क्लब बी टीम बीच प्रतिस्पर्धा हैत। आयोजक समिति के अध्यक्ष अरुण कुमार कुशवाहा जानकारी देने छथि। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुर के तापक्रम 23 डिग्री सेल्सियस अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। माओवादी सभासद ढुंगेल के आम माफी देव मंत्री परिषद के निर्णय गलत भेल कांग्रेसक नेता देवा के दावा। धनुषा के घोरघास गाविस के गंगोली में गंगेश्वर मंदिर के शिलान्यास भेल। सरवाही से विद्युत प्राधिकरण के कर्मचारी सब हुकिंग केने समय में मोटर सहितक सामान के लग गिरफ्तार। आ धनुषा के नक्टा झील में जारी रहल जिला स्तरीय क्रिकेट प्रतियोगिता में आए हिमालय युवा क्लब ए टीम 10 रन से विजय। अही के संग एखनुक जानकी समाचार एहिठाम सम्पन्न भेल। फेर से जानकी समाचार के संग उपस्थित है। आजुक जानकी समाचार के संपूर्ण सहकर्मी की सबके संग हम दीपेंद्र सिंह विदा चाहब। एना सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, हंसकर सुनू, आजा हटकर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदकर अहीं सबके अछि, मन माफी कपन बात ऐसा सुनू। जानकी एफएम सदकर अहीं सबके अछि, मन माफी कपन बात ऐसा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।